जजमान यौ। की भेल पंडित जी? की खुआ देलहुँ सरकार? हाइब्रिड वाला नहि कहलहुँ, तिलकोरबा। पंडितवा, तोरा की बुझ पड़ै छौ कि जे तू ओहिना मकसूदनीके घरसँ भरि ढीर खा कऽ चलि जेबही? बापसँ तऽ हम भेँट करा देबौ। सुनू ने। हाँ। कते कालसँ अहाँ खाइ छी पूछि पूछि कऽ? आब जैन के बादाम दलियै ई चना तऽ धीरे धीरे नहि किया करबो। सुनू ने। हाँ। जल्दी जाओ, बुझलियै? हम्म। आ जाउ, बिल्टू पंडीजी नहि छथिन? हुनका बोला कऽ हुनका लिअ। कथी लए बोलेबै? तिला संक्रांति छै ने। हाँ। आइ के दिन सबसँ पहिले पंडीजी के खुएबनि, ओकर बाद अपना सबके खेबै। कबुला माने के छै जरूरी हमरा। छै अहाँ पौरबै अपना दही आ अपना चूड़ा अपना रुपया के आ पंडीजी के खिलेबै? पंडीजी के हम खिएबै, हमरा कबुला छ, जे कहै छै से बात। बाप रे, अहाँ सबके खाली कोबले रही, कभी ई कोबला, कभी ओ कोबला। अहाँ जेबै कि नहि जेबै से कहू। हरदम लड़े पर रहै छी अहाँ। जा। जाउ अहाँ पंडीजी लग, कियाकि आइ तिला संक्रांति के दिन छियै, भऽ सकै छै से देखै छियै कते ठंडा छै। हाँ, बहुते जजमान एहिठाम से हुनका नौता आयल हेतै, तऽ पंडीजी मिलथिन कि नहि मिलथिन? जाउ ने जल्दी। हम आ कते कहबै कते जाइ छी। सुनू, खाइते खाइते जे बुढ़बा पर काज करै छै, कहबै की पंडीजी के की? जे अहाँ चलबे करियौ। अभिये लोक है। हाँ, साथे लगिए कहियौ, नहि तऽ फेर केहूँ चलि जेथिन तऽ भरि दिन भुखले सब आदमी रहबै। पहिले अपना खुआ देबै हुनकरा, की बुझलियै? आ अपन कोबला पूरा भऽ जेतै, सब आदमी खा लेबै दही चूड़ा। अपने पहले खा लेथिन, उनका बाद में नहीं खेथिए। यो सब संत के ना पहिले खिबै छै। अहाँ सबके पता नहीं की जाउ। रहैया नहीं रहैया, ई कोबला ओ कोबला, 22 गो कोबला। ओय बाप रे बाप, कोनका गैस छै, बड़ी मस्त। प्रणाम पंडित जी। ओ, प्रणाम प्रणाम जजमान। अहाँ के भोर पर हम गेल रहौं खोजै ले। अरे बाप रे। बाप रे, एते ठंडा में बतैयो, हम बोखै रहियै। आ की बात, की बात? कहलहुँ हमर मकसूदनी एगो छै साथी रखने छथिन व्रत। हाँ? ओ कथी होइ छै, तिल संक्रांति जाइया। हाँ। आब तो की कहै छै, टाट पर के तिलकोर आर सब रखने छै, दही आर पोर पोर के रखने छै, कथी कथी ने कहलकै, सब अहाँ बना के रखने या। तऽ अखन की बाद में? अखनी। ओहो। की जजमान। कहू, एते हमरा परेशान कर देलक, नाम नहि लियो। तखन शुभ काम में विलम्ब कथी की? चलू। चलू ने, चलू, लाबू नी, लाबू नी। हाँ, लिअ झोरा। चलू, चलू। चलू। अरे बाप रे बाप। आब बढ़िया से आबू, ज्यादा ठंडा छै। आबू आबू। इएह घर भेलै? हाँ, इएह घर भेलै। चल चल। बाप रे बाप, बाल गोपाल आ सब ठीक यऽ ने? सब ठीक छै, की करियै है पर। आ हमर झोरा ऊपर राखू, ऊपर। गोर लागै छी। हाँ, खूब आनंद रहू, खूब आनंद रहू। बैठ, बैठ। आसन लगाबू ने जल्दी। हाथ में अहाँ। बैठ छियै ने। जय हो, धन्य भाग प्रभु, किछ के कमी नहीं जजमान। लिअ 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 पंडीजी, बैठ। अरे बाप रे बाप, ऊपर में? हाँ, ओह। आउ, आउ, आउ। घियो से बढ़ि कऽ मानदान। अरे बाप रे बाप, जजमान तन ऊपर चलू, हमरा बुढ़ारी के डर नहीं काम करैया। सरिया कऽ, सरिया कऽ। आ बढ़िया से आबू, बैठू बैठू यहाँ। अरे बाप रे बाप। सरिया कऽ बैठ, हाँ। ओह। रुकू रुकू। पोटली आर उतार दियौ ने। हाँ हाँ। पंडित। हाँ, रखै छी, रखै छी। सब तऽ दही चूड़ा सबटा छै, जजमैन काल सब बान्हने छलियै। आहा। जय सीताराम, राधे श्याम। की कहू पंडित जी, ई मकसूदनी हमरा भोरे सेवा केले रहे आ कि ई दही पौरने छियै, दही चूड़ा लेने छियै। बहिरी बाजार गेल, एक नंबर चूड़ा लेलखनी आ दही सुधा वाला अहाँ आनलखनी। खाली गप हाकू आ पंडीजी के ना पानि दै छियै ना कुछो। की कहू, अहाँके तऽ लक्ष्मी यऽ घर। की कहू लक्ष्मी पंडित जी, अहें आर के खाली मानैया, 22 गो जते ने पर्व त्योहार ई सब कर लै छथिन। बाप रे बाप, एना नहि कहियौ। धन भाग जजमेनका सबके पत्नी यऽ जे हमर पेट चलैया। ई बात तऽ सहिए कहै छियै, लेकिन जानै छियै, अहाँके तऽ पेट चलैया, हमरा भूखले तक नहि खाना नहि खायलहुँ। बाप रे बाप, हमरा जखन पूजा अशोभाग्य। खाओ। अशोभाग्य। पंडित जी, खाओ। अशोभाग्य। देखथिन आ पंडित जी। जजमान, अहाँ कहलहुँ जे तिलकोरक हाँ, बनै छै, बनै छै। हाँ, बनल छै। बनै छै। आ कहलियै जे दही तऽ खाइ छथिन ई चूड़ा पर, लेकिन हमरा नैहर सबमे नीचा मे दै छै ने, वएह देखने छलियै से ढारि देलियै। अच्छा, नहि कोनो घरो नहि, बहिनी से एक नंबर चूड़ा आइला, 120 रुपया किलो। आ जजमान, हाँ। मिष्टान आर कहाँ देलहुँ? हाँ छै। ए मकसूदनी, केना छियै ये? कथी लए हल्ला करऽ लागै छी? देखियौ, पंडीजी ले तरुआ तरलियै। अरे यार, ई सब की हेतै जजमान? मिष्टान कहलहुँ तऽ अहाँ तऽ हे ये। अच्छा, कोई बात नहीं। आ मिथिला रसोई से जानलियै रे मीठा मिष्ठान हुइयो न। तनी अपने उठू ने कन जजमान, की अहाँ परेशान करै छी जजमान? लिअ, खाओ। ए जजमान, ई कतऽ जैतै सरकार? एक बार दियौ ने। नहि नहि, हे कनि हमरा भरि पख दिअ, जँ खुएबे करब तऽ नाम अच्छा, हँसी की नहि करबै? करब। हाँ, लाथी। ओहो जजमा। हाँ। जो दूटा भेबे केलै तकरा जोड़ा लगा दियौ दूटा। कतऽसँ दलिदराहा पंडित आबि गेल से नहि जानि। ई नहि जे देली देलक से खाइ छी, ई लबर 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 कयने जाइ छै। बुझाइ छै कि जे डिब्बा जे अनलियै ने मिठाइके, से एकरे ठुसा दियै, ठुसा दै छियै। बड़ा भाग टवा पंडीजी कते प्यार से लेलहुँ मिथिला रसोई से मिठाई, लगैया अपने सब खा जायत। अच्छा पंडीजी पहिले खाओ ने और आबै छै। नहि नहि जजमान, हमरा देखियौ, हम एक बेर भोग लगायब ने, जखन भोग लगायब तऽ भगवान के पूरा समर्पित कए कऽ ने भोग लगायब। आँय? अच्छा हे ये एगो दूगो और ले आबू। अशोभाग अशोभाग। खाओ, खाओ, अशोभाग। अच्छा जजमान, हाँ। ई तिलकोरक के दू चारि गो तरुआ अपने से लाउ ने, कते परेशान करै छी। खाथिन। नहि, हे के गरम गरम। वाह। आहा, लगै छै हमरो आरके भुखले छोड़ि देथिन। जय हो जय हो। आहा। हे लाबू एगो दूगो और लाबू तिलकोरक। एगो दूगो और लाबू, एगो दूगो और लाबू। तू तऽ और मोन बढ़ेने जाइ छौ पंडित बात। हम एक की मोन भरेबै एहन कहलियै कि जाओ बुलटबा पंडीजी के बोला के लाबू। तऽ लऽ कऽ एलियै तऽ एकर कोनो मन अहाँ नहि कहि सकै छियै जे नहि छै। अहाँ जब कहि रहल छियै कि दियौ, नहि, हम दियौ, हुनका दियौ। पूजेबै, हुनका पहिले खिला के तब अपने खुएबै। अपने खुएबै हमे, हँ हमे। आब दियौ ने दू चारि गो आरो। अहाँ हमे हम मिला नहि करब, चुपचाप ओकरा पजरा बैठल रहू, हम अपने से देबै। जाउ दइ दइ, कतऽ से दलित रहा आबि गेल छै। पंडीजी लिअ खाओ। ओह जजमान, अहाँ की करै छियै? ओह, अहाँ हाथसँ छू कऽ लेलहुँ, सत्यानाश कऽ देलहुँ हमरा। अच्छा की करबै पंडीजी, देखियौ इहो चूड़ा दही के हाथे से ना मतलब अथी होइ छै। देखियौ देखियौ पंडीजी, है घाटी को घाटी जे कोइ भेल, जे कुछ भेल है ओकरा अहाँ माफ कर दियौ आ अपने के कम से कम भोग अच्छा लगाइए। नहि कोनो बात, नहि कोनो बात। अशोभाग अशोभाग, जखन दह चूड़ा भेट गेल, आई मिष्टान मिथिला रसोई मिष्टान, मिथिला रसोई वाह, वाह, के एक नंबर प्रसिद्ध या मिथिला रसोई के मिष्टान। आ ई जे छै अपने टाट पर फड़ल छलै। अपने टाटी पर नहि कहलहुँ, आहा, तिलकोरक- अपने रोपलखनी रहै। आहा, तिलकोरक तरुआ कतऽ भेटी, ई तऽ मिथिले प्रसाद हियो। आहा, अच्छा जजमान। सरकार अब जे कमी बेसी छै ने, अच्छा लगाबू लगाबू भोग लगाबू भगवान को। No, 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 no. जब हमर बाबा मिठाई खाइए गेलै तऽ हमे किया बाकी रहब? ओम नमो भगवते वासुदेवाय पवित्रं भोजनं खादन्ति। जजमान। की भेल पंडीजी? गजब भऽ गेल, गजब। की भेल? यौ जजमान, अहाँ मिष्टान देने रहू ने? हाँ, चार गो तऽ देने रहू। तऽ दूटा मिष्टान कतऽ उड़ि गेल? अहाँ जे भोग लगाबे रहियै पंडीजी को, हाँ। मतलब भगवान को, हाँ हाँ, तो शायद भोग में लो ललखनी। भोग में हाँ उड़ गेल के? आब हम अहाँ सब सब नहि उड़ैत देखलियै? नहि, नहि, हमहूँ सब उड़ैत के ध्यान नहि नहि देखलियै, हमहूँ आर ध्याने नहि रहियै, अहाँ ध्यान में रहियै, तऽ जजमान। हमहूँ प्राणी ध्यान में रहियै। जजमान, तखन हम अहाँके भोजन नहि करब। की नहि करबै पंडीजी? अहाँके घर में प्रेत आत्मा एना या नहि कहियौ जजमान। सरकार, एना नहि कहियौ। पंडीजी देखियौ, जजमान, हम तऽ हमर उमर बीत गेल 60 बरस, कतौ ने देखलहुँ मिष्टान उड़ैत। नहि यौ जजमान, किछु जरूर घर में प्रेत आत्मा ये। पंडीजी, ए देखियौ, पंडीजी। हम अहाँके गोर लगै छी पंडीजी। देखियौ एहन किछु नहि छै हमरा घर अब में। हमरा नहि खुआएत। पंडीजी देखियौ, भऽ सकै छै अहाँ श्रद्धा प्रेम से भगवान के भक्त करै छियै, भक्ति करै छियै, तऽ आबि कऽ भगवान खा गेल हेथिन। हाँ। एहन कोनो बात नहि छै। एते दिन हमरा घर में किछु खैबे नहि करै छलै, आइ अहाँके केना लड्डू पेड़ा आ ई मिठाई खा जेतै? चल हे पंडीजी, दालि सरकार। रोटी बनाइयो अपन। सरकार देखियौ, हमरा आत्मा में बड़ा कबूल नहि भए रहल यऽ, लेकिन दह चूड़ा वाला बात छोड़ब तऽ छोड़ब केना? दूगो तऽ मिष्टान बचल यऽ। अच्छा जजमान, नहि कोनो बात, अहाँ सब देखैत रहब हमरा अखनो। ठीक छै, खाओ खाओ खाओ। अहूँ के ध्यान देबै। खाओ, हाँ, खाओ, ध्यान खाओ। से देखै छी। जय हो जय हो। धन भाग, जय हो जय हो। छोड़ि नहि रहल यऽ हाथसँ। मिथिला रसोई के दही छियै, मिष्टानो वहीं के नहि यऽ। हाँ। वाह, सबटा थाली वाला। ओहो, तहन तिलकोरक तरुआ। आहा, अरे बड़का चूड़ा फँस रहल छै, दहीमे पानि मिलबऽ पड़तै। हम ढारि दै छी पंडीजी। नहि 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 नहि, अहाँ अहाँ हाथ नहि लगाइए। अच्छा अच्छा। दही जे कनि बेसी गढ़गर छै ने। हाँ। आब अवस्था बूढ़ भेलहुँ। तनी ध्यान से कहबै पंडीजी, ठंडा बहुत छै। अच्छा, ई सब लए नहि, बाप रो, कते मन चूड़ा कते कुंटल दही पचा कऽ राख देली बाप रे हम। बाप। आहा, हमरे से लोग हमरो साथ में लऽ लियौ ने पंडीजी। जजमान। हाँ। केन गरम वाला देखियो ने, दूटा और पीस। अच्छा, खा ने, खा ने, कोई बात नहीं, अपने पहिले खा घर ने। दुआर छी। जय पंडीजी ने। जजमान, तन हाँ। उठू आ कन देखियो जजमान, जल्दी में कन। अच्छा अच्छा अच्छा। हे, एम्हर आबू। खाओ खाओ पंडीजी। आहा। देखियौ, टेंशन नहीं लिअ। आहा। अहाँ जते खेबै ना ओते ओहो। हम खुआएब किया। जजमान, हम बेसी नहीं खाइ छी। कोई बात नहीं। 5 किलो चूड़ा भऽ गेल आ जब 7 किलो दही। देखियौ, हमरा जजमान सब याद कर ए जजमान। अरे बोमक पोता पंडितवा सार, ई कहै छै 10 किलो चूड़ा, अथी 5 किलो चूड़ा, 10 किलो दही। माय गे माय, हम तऽ 1 किलो दही लेलियै, सोचलियै हम दुनू से आबो खा लेब। ई पंडितवा दलित रहऽ लगै छै, ओहो नहि रहऽ देतै। ए जजमान, की कऽ रहल छी अहाँ? की साँप भेल? जकाँ जीनम रबै छी जुस्ता। नहि, अहाँ कहलियै नहि कि ध्यान रखबै कि ओ कनि भगवान- दूरे से रखियौ ने जजमान, प्रेत आत्मा के खाली। अच्छा, अहाँ खाउ ने, अहाँ खाउ ने, हम ध्यान रखै छी। तरुआ पर ध्यान दो। अच्छा, देखै छी, देखै छी। ई सार पंडितबा हमरा आरके भूखले मारि देतै। कहलो ने पंडितबा के नहि नोत दियौ, झूठे जाओ ने बिलटा पंडित जी के बुला लियौ। रुको, एगो काम कर। की? ई पंडितवा के ओना दालक नहि छुटतै, बुझलियै? जते देने जेबै। हम सोचलियै कि दुनू प्राणी के लिए की तरकारी तीमन करब, तरुए दूगो उल्टा लै छी हम, पंडितवा ले थोड़ी ने तरुआ आब तरलियै एक रे। बात बताबू, जान केना छोड़ेबै हिनका से? जान? हाँ। ओकर रुपया हम सोच जे करबै महाराज जल्दी करू, नहि तऽ हमरा आरके भूखले मारि देती यार। ए सुनू ने, ई तखन से बड़ी तिलकोर के तरुआ खैलक हन। बुझलहुँ? ई लऽ, ई लऽ, ई दियौ। ई ई जे खेतै ने तऽ बहु पोता पंडितवा के मरलहा बाप जे हेतै तकर याद देतै। चल, चल, आब ई चल। बिलटा पंडित जी के पता चलतै। हाँ। फ्री में भोजन के दहियो में चूरम। हाँ, जा जा। पंडित जी है, देखियो तिलकोरा के। हाँ। लमका तिलकोर फड़ै। हाँ हाँ, ई नयका छै, नयका जमाना वाला। हाइब्रिड वाला छी। हाइब्रिड वाला। अरे वाह, तिलकोरो में हाइब्रिड ये। वाह, देखियौ। हाँ, खाओ खाओ खाओ। मोदी जी के सरकार में हाइब्रिड बीज तिलकोरो के ये। अरे अच्छा। बाप रे बाप। अच्छा। अहिना हमरा दल दैत रह, ओह आनंद। कहू तऽ तिलकोर कोई बात तरुआ। नहीं पंडित जी, एहि बेर दही कनि कम पड़ि गेलै, बुझलियै? पूर्णिमा दिन आएब ने। नहि कोनो बात। ई एक मन पूरा दही पौरबै। खाओ, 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 तिलकोरक जे खाओ। तरुआ ये हाइब्रिड वाला। की भेल पंडित जी, बुझाइ छै का? जजमान यौ। की भेल पंडित जी? की खुआ देलहुँ सरकार? हाइब्रिड वाला नहि कहलहुँ तिलकोरबा। बाप रौ। वाह, पंडितवा, तोरा की बुझ पड़ै छौ कि जे तू ओहिना मकसूदनी के घरसँ भरि ढीर खा कऽ चलि जेबही? बापसँ तऽ हम भेंट करा देबो। सार पंडितवा बड़ा दिन से यहाँ जजमान के फेरा में रहो, आ पकड़ल ने जब जजमान के फेरा में आब पता चलल तिलकोरा खेतनी आ दही चूड़ा खेतनी। सार पंडितवा तेने हमरा आरके भुखले ना मारि देत रहे। ओ तऽ मकसूदनी धनि भाग जे कहाँ से कहाँ से ई अपना लेलक ई मिरचाइ वाला तिलकोरक बन्ने देलक। जजमान। की भेल पंडित जी? यौ, हमरा मिष्टान केम्हर गेल? हे मिष्टान। हे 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 हे, लिअ लिअ। आहा, पूरा हमरा हाल खराब यऽ जजमान। की भेल? जजमान, फूल जाइ बाप रे। जजमान, रुकू यौ। की भेल पंडित जी? अरे हम नहि दादी यौ, सबटा जे खैलहुँ से एतै बिछौने पर रहि जेतै बाप। छोड़, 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 पेट नहि दाबू, पेट नहि दाबू। की भेल पंडित जी? बाप रौ, अहाँके घरमे कहलो नहि कोनो प्रेत आत्मा के। जजमान, हमरा पीछे प्राण लय रहल छै। बाप। बुझलियै? देखै छियै किया यौ, हमरा डर होइया, मरतै नहि तऽ पंडित जी। सार मरे वाला छै। अनकर के गोन खाय खाय के नहि देखै छी पेट कते उचका लेलकै। दोसर के खाय खाय के ई खाय मे छै ने, खाय मे एकरा नशा लागि गेल छै। एक काम करू ने, हँ। ठीके कहै छी, सुनै छियै कि आधा की खाइ छै तऽ उचकी उठै छै। वएह से देखै छियै पेट कते नम्बर भऽ गेल छै, देखै छियै। ओकरा छोड़ि दियौ, बुझलियै? इहे बहाने बता पड़ऽ दियौ तऽ ओकरा पेट मे पचतै। एक काम करू, अहाँ अपना आर चलू खाय लेबै, नहि तऽ सार उठतै तऽ फेर खाय लेतै। हमरा भूख से प्राण जा रहल यऽ। चलू चलू। रहऽ दियौ। जल्दी जल्दी निकालू, नहि तऽ सार उठतै तऽ फेर खाय जायत। जल्दी जल्दी निकालू, हम इहे बिछबै छी।